कनिया, कनिया। ओ भैया। ओ चुलिया नाम छी। हाँ। कहलिए खाना पीना बनि गेल? बनि गेलै, बाबूजी खा के कखन नहि गेलखिन, ई कहाँ छलखिन? हाँ। बुझियौ बुझियौ, गेल छलियै कनि उएह मंदिर पर, ओतै स्नान ध्यान केलियै आ पूजा पाठ कऽ के एलहुँ हन। अच्छा। हँ हँ। ताले खाना निकालि दिअ। निकालू निकालू, लाउ लाउ। ठीक छै, बोरी होतै कतौ साइड मे रखबै। लाउ, हम लऽ लै छियै, निकालू अहाँ, अहाँ निकालू तऽ। होतै कते कते लेट लगा दै छथिन। जब तक हम कहै छी खेत छी तऽ नहि मरतुर घर के, तब तक हम केना खाइए से से कोई तऽ बात बुझते नहीं रहल है। बस अपने मगन में काम काज में लागल रहे, कोई खाओ चाहे नहीं खाओ। नहीं आय अभी ना होइ छै इनका सबके। आ की भऽ गेलै? कनि अबेर सबेर भइए जाइ छै। लाउ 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 तऽ, लाउ तऽ, लाउ। लाबि दै छियै। सैया जी दिलबा मांगेला आ गमछा बिछाई के, आ सैया जी दिलबा मांगेला आ गमछा बिछाई के। आ ये गाना गाबै छलियै, कोनो दिक्कत नहि ने? नहीं नहीं, कोई दिक्कत नहीं, हमरा कोन दिक्कत होते है, बैठत ना। आओर कुछो छै? आय। आओर कुछो छै? भऽ गेलै? हाँ। अच्छा, अहाँ खेलहुँ? ई घर के मौसम खेबे ने केलखिन, हम कखन खा लिए? एह, ओ से बात छलै तऽ कहलहुँ कि अहाँ नहि खेलहुँ तऽ आउ बैसू, आउ खाइए लिअ। नहीं नहीं, ई खा लत ना, बाद में खा लेबे हम। ओह, नीके नहि लगतै, नीके नहि लगतै। अरे की भऽ गेलै? आउ आउ आउ, अतै हैया देखियौ, बोरा फल से बिछेने छी हम बोरा। ई खा लत ना, हम बाद में खा लेबे। देखा देखा देखा, आय, हम खेबै अहाँ मुँह ताकबै से नीक लगतै? आय, एहिमे कथी यऽ? चरौरी छै, कनि ओह खा लै छलियै। फुलौरियो छानि लेलियै? हाँ। अच्छा, ला ला, आहा, अपनो ले। देख देख कनिया। हाँ। सब तऽ हमरे दऽ देलियै फुलौरी। आय। आहा, बड़ा सुंदर है बनल है खाना पीना, बड़ा सुंदर। अपने हाथ से बनेलहुँ? नहीं। ओ, देखो देखो, हमहूँ सब दिन बताहे खाइ छी। छथिन हमरा हाथ के तऽ कहे, लेकिन जे बात छै, दीदी रहै छलखिन ने तऽ नीक लगैत रहै छलै। फेर फेर किया फेर नहि आनि लै फेर छथिन? फेर ककर नाम लऽ लेलहुँ अहाँ? हैं? दीदी के। उएह डाकनी के नाम लै छी, हरा शंखनी के। ओकर नाम चर्चा नहि लिअ। जखनते ओकर नाम चर्चा अहाँ लऽ लै छी तखनते तरबा के लहर मगज पर से चढ़ि जाइ। किया आय? कत नीक रहते, हिनका निकाल के देते खाला, अपना हाथ से बना के खियेतन, पंखा बैठ के डोलेतन। आ ओकरा ई सबके लुरि कहाँ छै? हम्म। खानो पीना बनबै छलै, देखै छलियै, कहियो नुनगरे कऽ दै छलै, कहियो तेलगरे कऽ दै छलै, कहियो मधुनूने कऽ दै छलै। नीक लागै छलै अन्तिमन खायमे? एको रत्ती नहि। अहाँके खाना कनिया। केहन बनल छै? आ, बड़ सुन्दर, बड़ सुन्दर। कानू नहि खेलहुँ हन, एना करू, इएहमे बैसू। ओह। हम बाद में खा लेबै। वाह, बैस। हम बाद में खा लेबै। बैस, खा लिया ना। अरे कोन अहाँ धेने छी भावो भैंसुर वाला रिश्ता? हाँ, दूध तोड़ि के ओहिके साइड कऽ दियौ, ओ तऽ जे अपना जगह जे है से हेबे छै। आँय? अरे टीवी सीरियल नहि देखै छियै? आँय। हम्म? ये रिश्ता क्या कहलाता है। हाँ। ई सीरियल देखलियै अहाँ कहियो? तें तऽ नहि अहाँके मालूम छै। आँय? ये रिश्ता क्या कहलाता है सीरियल में देखबै तऽ भावो भैंसुर एके टेबुल पर खाइत रहै। अच्छा। हाँ, एके गो चम्मच से अंगूर भोंकि के भैंसुरो खा लेलक हाँ। आ उएह चम्मच से उठा के भावुओ खा लेलक। हाँ। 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 एके गो प्लेटो में राखल रहै छै। अच्छा। कालू खाउ। चोरा पटियाली भौजी कहलकै छला सोनार के दोकान पर जायब तऽ कहम, ओहिसे ओकरो साथ करै छै, दुनू कोइ चलि जेबै के। खाउ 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 कनिया, खाउ। गे दाई, गे दाई, की देखै छियै? चौरा पट्टी वाली चूना लाल भैया के जोरे खाइ है। लोक तऽ भाव भैंस के छाँह मे नहि रहै छै आ केहन है के चौरा पट्टी वाली के दैया, के दैया। चौरा पटियाली ये भौजी। पानी पानी हुआ है पानी। हाँ हाँ। कहलिए कि सोनार के दोकान पर नहीं जेबा? ना ना, हमर पायल जोड़ा गेलै। जोड़ा गेला? हाँ, जोड़ा के आनि देलखिन भैया। देखियौ ने भैया, जोड़ा के पेहर लेलियै। भैया आनि देला? हाँ। आइए कथी करै छलियै तऽ पर बैठ के ये? पानी भैया के छलै, पानी दै छलियै, पानी। पानी दै छलियै या? हम्म। ओ से तऽ हम देखबे केलियै, पानी दै छलियै कि की करै छलियै। मुश्किल आबि गे। हाँ। की बात, की बात? भौजी कहने छलै कि सोनार के दोकान पर जायब ना तऽ हमरो पायल जोड़बाबे के, ओहि से बोलाबे आयल छी। हाँ, तऽ जोड़ा देलखिन। हाँ, ते आ, हम तऽ काल्हि आनि देलियै जोड़ा के। हाँ, तऽ जाउ। अहाँ नहि जेबा? ना ना, तऽ आब हम किया कथी करे जेबै? जाउ अहाँ। अहाँ कैला जायब? हाँ। अहाँ भैंसुरबा संगे हाँ हाँ ही करू आ खाउ बैठल। जाइ छी बुढ़बा के कहै ला हम। गेल। हाँ, चलि गेलै। गेल गेल, बैस बैस बैस। पता नहीं कहाँ और भात आनि दिए। हाँ, कनि लैए आब, लैए आब। पहिले एक कर खाली हमरो हाथ से। देखियौ, साथ में जे कोई गोरा बैस के खा ले, बुझलियै, बुझियौ पेटे भरि जाय। हाँ। हाँ। ततेक नहि हमरा गायके जे जिबिया मोट भऽ गेल छलै, ताहिके खातिर जे है घास नहि चिबा पबै छलै का, खर नहि खा पबै छलै। लेकिन एकरा जे जिबिया बनबेलियै हन, तब जाकऽ ई घास चिबबै है। हँ, आ पाउज करै है। पाउज कर, पाउज कर, मिला मिला मिला। हँ, पाउज कऽ रहलै हन, कऽ रहलै पाउज। धरा धरा धरा, पाउज धरा, पाउज धरा। माल जाल के जे ताकूत नहि करबै आइ, तऽ दूगो दूध फूल कतऽ से होतै? दिन राति माल के जे है हम सेवामे लागल रहै छी। आइ हमर बेटा जे है बड़का चूना लाल, से घरेमे घुसियाल रहै है। आ एगो बेटा झुआ लाल छल, ओ बेटा तऽ परदेसे रहै है का, परदेसे रहै है। आ से ई बड़का छलै, एक बेर घुमि के नहि तकै अबै है जे बाबू अकेले की करै है, की नहि करै है का। आँय, अते हाथी सरके मालके हम अकेले सेवा करियै? दूध खाय दुनू प्राणी आ सेवा हम ही करे, हमरा करे पड़ै है, हमरा करे पड़ै है। काका, हो काका। के छा गे? ओ एगो ओ घोसकी दाइ? हाँ। की? की कहिया, एगो बात कहिया। आइ गे, तू अखन तक ससुरार नहि गेली हन? आइ हो, तू कैला हमरा ससुरार के पीछे पड़ल रहै छ? हाँ। मैं कहलकै जे परसू तरसू चलि जेतै। नहि गेलियै हन के अथी सोनरबा के देने छियै मंगलसूत्र बनाबे ला। ओ तऽ ओ बनावे में टाइम लगतौ अखनी। हाँ, तऽ उएह टाइम लगतौ। चौरापट्टी वाली भौजी कहने छलैया हमरा जे कथी? जा जे जायब न सोनार हियाँ तऽ हमरो के हमरो पायल जोड़बाबे के है। ओ की कहिया, तोरे घरे गेल छलै, कहितो तऽ हमरा लाज लगैया एते जे कुछ कही के नहि। जा गे, कथ कोन बात है जे लाज लगै हो कहै में? अब लाज शरम वाला बात है तऽ की कहिया तोरा? कुछ ओ तोरो देखल नहीं जाय हो गे धोथिया? आय हो, फैछा के दवाई खेलियो तैयो ने सूट के कौआ। आय मुँहे पर हाइप देलक। की कहिया काका? कोन बात कहलकौ, कोन बात? हमरा कथी कह, हम देखली अपना आँखि से। देखली? हाँ। हाँ। कथी देखलियन गे? कथी देखलियै, चौरापट्टी वाली भौजी आ चुनालाल भैया दुनू, उ ओकरा मुँह में खिबै छलै, उ ओकरा मुँह में खिबै छलै। बता भगवान तू गे, यहाँ चुगड़ी फुलुगड़ी में रहै छ तू? आय आय गे, चुआलाल हमर बड़का बेटा है का, आ उ कनिया जे भावो होतै, आय तऽ एक संगे केना खेतै गे? हाँ, तऽ तैं नहि ले तऽ तोरा झूठा फूर भऽ गेलै। गेलियै तऽ दुनू हाँ हाँ ही ही खूम करै छलक हँ, आ दुनू ओकरा उ खिबै छलै, ओकरा उ खिबै छलै। लोक कहै छै भावो भैंस के छाँह में नहि चलै ए है। हमरा पुतोह के ऊपर अछलन नहि जा जोर तू। आय इएह लाई लुबड़ी में रहै छ गे? कहला आय लाई में लुबड़ी में। सहिए है, आदमी के जकरा सही बात कहै है ओकरा अच्छा नहीं लगे, ओकरा बुरा लगे है। तो अपने आँख से देखबह ना तैया कहबह। जा। हम जा इधर से। हाँ, तऽ जैबे करे तऽ छी। एगो में दूगो लगा के अबै छ घर में। एगो बेटा के बियाह कऽ लेने छा, दुनू बेटा के रखी है। बुझौ तऽ आँय, ई हमर बड़का बेटा के जे हमर छोटकी पुतोह भावो होतै, आँय, आ तकर संगे एहन बात भऽ सकै है? ई छै सी नंबर के जाइए लाटा लगैया, घुर घुर बजौनी है का सी नंबर के। कन्या, जे बात है, जते खाना आइ खेलियै गे, ओते हम बाप जनम में कहियो नहि खेने छलियै हन, तते खाना खेलियै। से बात छै। तीसरा बेर परसन लऽ ली तऽ कनि भरका बात छै, आँय? सएह देखियौ, देखियौ, लोक घर में खेबै हाँ। तऽ अहाँ दू कर बेसी खेबै। सही बात आ है। अकेला में नहि पेट हाँ, भरत। ई नहि नीक लगै छन ई ई? हाँ। कनिया। ई खा। ये कनिया। हाँ हाँ। लिया लिया लिया, खाओ। बाप रे बाप, देखियौ देखियौ, आय सुआय तू घुसकी दे हमरा कहल के ई सब बात ए ई के देख ए भाई के अरे देख साला विचार न तोरा होय बेला जा साला विचार न होय हां की भेलै से तू भैंसुर छी ई भाबो है का दुनिया खेले में खाइ छली का खरी जा के कहलकै के कहलकै जा के कहलकै के कहतै की भैया- कहे वाली कहबो करके रामायण से देखबो के लिए हां भैया के पानि दै छलियै हम हाथ हाथ देखी तू हाँ, वो हाथ देखाओ देखथुन हे हे देखो अखनो मुंह में लागल है हाथों में लागल है का हमरा मुंह में अखने ओकरा मुंह के उखबै छलै ओकरा मुंह के उखबै छलै का हमे देखलियै धत एहन कोनो बात नहि आइ गुण नहि उठाबत करै छियै रे रे जोर काटा तो शरम विचार नहीं हो बाबू। बाबू के तू लैरा भेजा देन छी का आ त तू मलफाई करै छी हे, हे, बाबा संगे कोन बहू के नाम ले जा ओहि बहू के ओहि दोचा के नाम नहि ले तू शरम विचार कर कम से कम आय इत्या दुआरे की करे ई जे बाबू के बेला दे लहरा आ या ता पर भाबो संगे सुटरपुर सुटरपुर कहत रहे का बेला जा निरल जा कही के आय अरे भाव में तो बुझे छी भाव में तो मतलब की होइसे तऽ तू की चाहे छ हम अंगना में नहीं आओ आँय, अंगना में खाना नहीं खाओ भावो भैंसुर के रिश्ता पवित्र रिश्ता होय है ओकरा जे गंदा कह देबी आय तऽ आदमी के भरोसा उठ जेतै दूसरा पर से भरोसा उठ चुप जेतै रहो तो अपन पर बंद करो अहाँ तऽ चुपे रहू जे जे मन करे से करू अहाँ दुनू घरमे घुसिया कऽ करू हूँ? अरे सरबा तो सब बात छीचा बीचा बुझि गेलियौ हँ बुझलही दुनू के जे मन करे से घरमे कर हाँ हमरा नहि कुछ करे के बीचमे कुछ नहि करे के है बाप रे बाप हूँ? एनामे तऽ नाक कटा देतै नाक कान हमरा कटा देत अगर गाँव घरके लोग सुनि लेतै तऽ की कहतै का की कहतै आँय हमरे थूक आके लोक देत ताहि दुआरे जे है एहि मौगीके घरवलाके हम फोन कऽ दै छियै घरवलाके फोन कऽ दै छियै आ ओ छड़ा चुआ लड़ै तकरा बहूके फोन कऽ दै छियै आ सबटा बात खोलि कऽ हम कहि दै छियै जे अपन अपन जे हइ परिवारके सम्हार आ अपन अपन जे घरवालीके सम्हार हँ तभिए होतै नहि तऽ अपना ऊपर हम जिम्मेवारी नहि लेब नहि लेब जिम्मेवारी माथा पर कनियाके एते हम मानदान करै छलहुँ से हमरा पीछे के गद्दारी केलक हन एकरा तऽ हम जेबै तब हम एकरा बतेबै हम आ तेहन हमरा भैयाके लगतै भाबो आ तब गेलै हमरा कनिया लग एकरा तऽ हम छोड़बै कहाँ एनाहिते कि हमरा बाबू एकाएक फोन केलक हन तेनाहिते हमहूँ विदा भऽ गेलहुँ हन ओकरा हम विश्वास पर के छोड़ने छलहुँ भाइ साहबके आ से हमरा पीछे ओ गद्दारी कऽ लेलक हन एना हेबाक चाही आ से भैया हम नहि बुझै छलहुँ से एना हमरा पीछे करत बर्बाद पीछे आ तेहन हमर कनिया ओहो अपन ओकरामे सचि गेल हन ओकरा भैया हम कथीके कमी दै छलहुँ आ से नहि कहि ओकरा तऽ हम की नहि हम बतेबै जते बुझि रहल यऽ तते नहि हम घरसँ निकालि देलहुँ तऽ फेर कथी लए भाइयो के भाई के छोड़बै नहि ओकरा हम ओ भैया हो भैया ओ हम नहीं जान लिए कि मनसा हमर एहन कांड करतै हो ओ हम केना रहबै साल बिना ये चुप ना जा रहल छियै ना काने से खींचा से होतौ जाइ छियै घर आ सरबा के घरे पर बेइज्जती करबै हैं हमरा बहिन से झगड़ा लड़ाई कऽ के नहिरा भेज देलक आ ई भाभो संगे जे है सिप्पी टिप्पी कऽ रहल है ने ई हाँ, हाँ, धोती के तऽ हम छोड़बै ना खाली हमरा पहुँचे आ दो तोहर दियादनी केहन छोटकी हो जे कते ओकरा लाज विचार है जे भैंसुर संगे केना हाँ हाँ ही करिए बाबू एहन बात छल तऽ हमरा किया ने बतबै छल फोन से हमरा तू फोन देने छी जे हम कहि दियौ कोनो बात आँय तऽ तोरा बढ़िया लग छल देखै तोहर मे कनिया बेकहल भऽ गेलौ की हमरा कहिए बात नहि मानै हौ चार चटी के मार मारे छलो पहुनमा आइया बाबूजी मिलिए गेलै बाबूजी गोर लागै छी खुशी रहू कनिया। गोर लागै आबि छी गेलियै। अरे हम कहियो नहि जलियै गिर कर पुता एते गोटा गद्दारी हमरा साथ करता बाप रे बाप हम कतौ मुंह देखावे लायक हल्ला नहीं छी गुल्ला हो। हल्ला गुल्ला नहि बाबूजी करू। ई सारा सारी जे हमर बहिन के घर उजाड़ के काम कर रहल है कि नहीं कर रहल है? हैं? हम करै छी कहू ने हम करै छी घर उजाड़े के काम आ जीजाजी अहाँ के कल को अथी बहु सम्हार में हम नहीं गाँव रहल में है रहै छियै कि हम बाहर प्रदेश ई में तऽ परदेश में रहै है परदेश में रहै छी अपने रहै छी परदेश आ मौगी घर में खेले छियै हमरा कोई फोन नहि करै छै बाबू ने फोन करै छै एक बात कान खोल के सुन लिया झूनालाल हाँ। अहाँ के मौगी के हम छोड़े वाली नहीं छी हम ओकरा झोटा पकड़ के पोटा बाहर हम निकाल निकाल देबै देबै भैया तो के। हमरे नाम छोड़बै के नहि। बाबा आता नहीं बाजू ई सब बात अच्छा, लोग सब घाबर- सुनै है का हंसा रहे घबरो नहीं चल हंसा रहे चल ओकरा घरे पर जाके बेस्ती बेस्ती के कर कहे के छै घर पर कहे के एहन नहि हम बुझै छलियै बाप रे कनिया हाँ कोनो तरह के अगर दिक्कत हुआ तो यहाँ अनहिते कहल करब की कहै छै भरि दिन खटते खटते डाँड़ हाथ दुखाए लगैत रहै आ भऽ जाइत हेतै भऽ जाइत हेतै की करबै हँ? अरे हम नहि जानि देबै तऽ के जानि देत अहाँके इएह तऽ बात अहाँके है सैयो यऽ गाँवमे बजर खसो सिया के नाम ने लौथ हँ ताहि दुआरे तऽ जानि दै छी अरे मनसा जा रे बाप रे बाप। घीच के ला इधर, घीच के ला, घीच के ला। बाबू के अहाँ शांत रहू, अहाँ शांत रहू। बाप रे की बाप। लकड़ा धराउ ना तोरा हम घुसा पाटा साधु तोरा हम टुनकी में धो दू तोहर हम सराद कऽ दू तोरा नाम के हम सिंदूर में टालू तोरा नाम के चूड़ी फोड़ू रे सरदुआ फोड़ ले ना। कथी रखल हौ? बाराती साँझ का बियाह केने छलियै, कोनो उधेर के नहि हमर बहिन आयल छलै घर में। अरे बात कुछ बुझियौ ना यार। बात कथी बुझबै? इहे चलते हमरा बहिन से झगड़ा लड़ाई कऽ के भेर भेर नहिरा भेज दै छियै, आ ता भावो संगे छहर मरकल छियै। अरे एहन कोनो बात नहि छै। निर्लज्जी केहन भऽ गेलै? नीचा उतर, हाँ, नीचा उतर। अखनी भैया तू की करै छला लाज लगै है हैं? तू सब एहिठाम न्याय करै छला देखी बौआ बाप रे बाप कनिया लगतै जाइ छै। भाबो आ जाइ छै सटल लए देखी बौआ रे कनिया मौगी के जाइ मुंह छै। महकै छलौ रे मौगी के मुंह ने सोहाइ छलौ रे टुनकी वाला अरे सारा कनिया धुआ गेल छलै पानि भरै लए कल पर कदली लागल छलै कल पर पैर पिछड़ि गेलै चार मसै गेल एकरा तऽ मन है जा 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 हे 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 रे तोर बड़का भाय छियौ। ललुआ बड़का छै रे तू बड़का बड़का ए बौआ, ए बौआ, अरे तो प्रतीक्षा राम के चीज है गया कुत्ता बनल ये हम खट्टा लागै छै उ नीक लागै छै भावो भैंसुर के की रिश्ता होई है हाँ? भावो भैंसुर के छाव में भागो के जे खड़ा नहीं परछाव रहै। में चले है त गंगा स्नान करे रिश्ता है के गिलता गिलता कादो में गिलता गिलता ई कोन साई बो समझ लेली है साई बो जेना बो के मालिश करे छी तेनते बो हो रे रे बियाह कर लेते उनकी जरूर बियाह कर ले बियाह कर ले जो बियाह कर ले अन्ने जो अन्ने जो अन्ने जो अन्ने जो हमरा लगने आ हमरा लगने आ बानर वाला हां भैया हाँ। कहलियो कि हमरा ला लड़का खोजा आ एकरा सामने में हम बियाह क के देखेबै तोरा से नीक छोरा से बियाह करबो गेला लड़का कथी ला खोजबै एकरे बढ़िया से ठीक क कर एकरा टीक पकड़ टीक पकड़ के ठीक कर टीक पकड़ के ठीक कर एकरा टीक पकड़ के ठीक कर टीक पकड़ के ठीक कर अपने सुधर जेतै आब जे झगड़ा कर दो तो तोरा घर जाय के जरूरी नहीं मरिया एते जी है एते एकरा करेजा पर चढ़ के दरार दरारी बाप रे बाप हमरा मारे छला चार चोरी के मारे हां आ ऊ मौगी के केहन मीठ कर लगे अपन प्यार मौगी दुआरे के झगड़ा कऽ के यहाँ के लड़ा अपना भेटै मौगी छै। के प्यार दुआरे आँय? करवा कहीं के अपना बहू के कहियो प्यार दुलार भाव संगे लपा दिन के मर जाय के चाही केहन भऽ गेलियै केहन भऽ गेली अहाँ से हमरा ई उम्मीद नहि छल आँय? जते घटिया काम कुत्ता करब भावो पर के साथे ना चट्टान करबै बाप रे ऐसन। बाप। पूरा गांव गांव घिना देलक हल्ला नहि करियौ हाँ से की हल्ला नहि कर बात फरिक से सुनि जेतै तऽ दुर्छी दुर्छी मार जाओ मार मार लाज लगै लाज लगै हँ। के मारिए के हो तऽ चल घर में मारिए हमरा हाँ। भावो के सामने में लाज लागे ना 10 गो लोग ओतऽ समझे कि केहन एकर शिक्षा इज्जत विचार कते है आँय? इज्जत एते बुरा इज्जत बारे ला सोचते इज्जत के बारे में सोचते तो भावो साथे ना करबे ना करते तू हम ठकबै छौ घर में तोरा ना जा पाती पाती ओकरा ढाक देबै घर में ले जाओ रे उर्रा मर्दावा गई क्यों के मुंह तकै छ ल जा घर में एकरा बढ़िया से सुधार सुधार ल जा आ दिया खाय फट फट बाबूजी बाप रे बाप। अब हमहूँ की करी हमहूँ जाइ छी घर हम तऽ समझा बुझा देलियै आब जे अहाँके बेटा एना करतै तऽ फेर हम थाना पुलिस लऽ के भने घर पर अहाँके समझा बुझा देलियै हम कहि देलहुँ देखलियै दर्शक बंधु अपने सब आँय ई हमर छोटकी पुतहु के हमर बड़का बेटा के छिचा बिचा केहन छलै का आँय दुनू रिश्ता में बुझो भावो भैंसुर छलै आ लेकिन ओहि रिश्ता की केलकै कादो में गिलटा गिलटा कऽ देलकै का एहन हेबाक चाही एहन नहि हेबाक चाही भावो भैंसुरके रिश्ता कहै छै पवित्र रिश्ता होइ हइ ओकरा लोक दूरी बना कऽ रखै हइ पहिलेके लोकसभ कहै छलै कि भाव भैंसुरके छुएलासँ लोक गंगा कमला जकाँ नहाइ छै आ से देखियौ बेलज्जा बेलज्जा सबके की केलकै से रिश्ताके घोर मठा कऽ कऽ खतम कऽ देलकै ताहि दुआरे कहै छै अपने सबके कि जे गलती हमर बेटा पुतहु केलक से गलती अपने सब नहि करब।